ई सारा सामान मंग लिख कऽ पुर्जा दै छियै किछु ई भेज दै छै किछु। आइ फोन कऽ कऽ एकरा हम कहै छी। हेलो, हँ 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 हँ, अहाँके बीरी बीरी जी बोलै छियै? अच्छा ई कहू अहाँ, अहाँके जे हम पुर्जा बना कऽ देने रहौं जय जय मालके, एको गो माल हमर अयलै हन? अगर माल हमरा दोकान पर आबि जैत रहए तऽ हम अहाँके फोन करती रहए? हम पागल नजर आबै छी अहाँके? आँ, देखियौ देखियौ, कए गो छै? 1, 2, 3, 4, 5, 6, 6 गो गमछी आयल यऽ, ठीक छै? हँ, व्हाइटमे। आ तकर बाद 2 गो अथी देने छियै, टी शर्ट। हँ हँ, और एगो दूगो बंडल ब्लाउज के पीस यऽ, एगो यऽ चेक में और एगो यऽ सिंपल में, ठीक छै? हँ, आ एगो बंडल दुपट्टा के छै। अहाँके हमे 2 पेटी साड़ी लिखने रही, बैग वाला। हँ, आ एगो लिखने रही जे माने एक बंडल जूना वाला दऽ देबै। हँ, पैसा किया भेज देम यौ? पहिले यौ अहाँ हमरा दोकान पर आउ, हमर सौदा देखू, सामान देखू, आ तकर बाद अहाँके सारा हिसाब किताब करके हम पैसा देब, समझ गेलियै? हँ, आब एको गो रुपैआ आर हम नहि देब जब तक अहाँ अपने से नहि एबै तब तक, ठीक छै? हमर घरवाला की करतै? दोकान हम चलबै छियै, मालिक हमर घरवाला छै, पैसा हम पेमेंट करै छी अहाँके। आँ, अहाँके जकरासँ फरियाना है अहाँ घर पर आबि कऽ हमरा फरियाउ, ठीक ने? ठीक छै, राखू फोन। आइ काल्हि ने आदमी एते सियाना भऽ गेलै हन साला, जकर जवाबे नहि छै। पैसा भेज दी। शनिचरी के दुकान में बस। पैंट शर्ट सेहो मिलै छै, सूट सलवार सेहो मिलै छै। दादा सामने है शनिचरी के दुकान। तब चलू ना, दुकान अंदर से चलबै तब ना। अहाँ कथी लेबै छै? नहि, चलू ने। कथी लेबै छै? उ छोटकिनवा कपड़ा जे होइ छै सेहो लेबै, चलू ना। उ कथी कहै है? आउ, आउ, गछिया बनियान। हँ। भैया, अहाँ की करबै उ लऽ के? है, हम पहिनबै ना। अहाँ आ, केहन बच्चा बकलोल हती? बैठू बैठू। बच्चा छियै जे पेन्हबै? सियानो के रहै छै, अहाँ की बुझै हाँ, गेलियै? बैठू बैठू। यौ बैठू ना। ई के भेलखिन अहाँके? ई? हाँ, ई भेलखिन हमर साली भेलखिन। अच्छा अच्छा, साली तऽ बहुत सुंदर लागैया अहाँके, घरो वाली से नीक लागैया साली। ई की सुंदर रहतै? देखै छियै, कहै अथी हमर जिया जी, घरवाली आपका कहलकै जे चाल नहीं शनिचरी ठीक के है। दोकान में बढ़िया बढ़िया सामान मिले, कपड़ा सब। हाँ हाँ। वएह एलै हन खरीदै लए। आपका चाल लेकिन अच्छा नहीं है, जब जाते हैं तो हमको बुराइये करते रहते हैं। हम दीदी के जाएंगे तो कह देंगे। तो दीदी क्या गोली मार देगा हमको क्या? इसीलिए आपके जोड़े शॉपिंग करने हम नहीं जाते हैं। अच्छा अच्छा, शांत हो जाओ, शांत हो जाओ, कोनो बात नहीं। एहिना होइ छै, जीजा साली के बीच में नोक झोंक होइते रहै छै, कोई बात नहीं। जिया जी, बोलिए सब ना लेबे, निकालने बोलो के ना। लिए कपड़ा सब। देखिए, कपड़ा हम पहनेंगे कि वो पहनेंगे, पहले आप अपना नहीं, हमको भी आपके लेना है। पसंद से जो आप पसंद कर दीजिएगा वो हम पहनेंगे। वो छोटा छोटा टी शर्ट सब नहीं है जिसमें जो पेट सब ढोरी सब उघार रहता है? हाँ हाँ। वो वाला टी शर्ट चाहिए और वो छोटा छोटा कटे कटे जो जांग जो आधा दिखाता है वो वाला जींस चाहिए, स्कॉट जींस। अच्छा देखियो, हमरा दोकान में देखियो, गांव घर का दोकान छै, की बुझलिए? हाँ। और मेन सिटी में तो दोकान छै ने। हाँ। जे हाफ पेंट हाफ माने टी शर्ट रखबै की? हाँ। तऽ एतऽ हमरा दोकान में ना फुल टी शर्ट लेबै तऽ मिलत। जिया जी, देखिए ना, फुल इसमें टी क्या शर्ट है? फुल टी शर्ट ये जेंट्स का है, ये तुम्हारे लिए नहीं है। बड्ड भीड़ है दुकान पर। हमारे लिए नहीं है। देखियौ, ई सबमे ना एहि सबमे से लेबै तऽ लऽ सकै छी, ठीक? आब आइ काल्हि आ ये मर्दावा ई यार के तो आइए। जेंट्स वाला मर्दावा है के जिया मौगी जी। की सब पेरहै छै ई सब। आइए, ई सब तो हमरा आर के देह के है कोन। यौ अहाँ देख के नहि। जिया जी, आपको अच्छा होगा, आप अपने लिए ले लीजिए ना, ये हम ढीला। देखियौ शनिचरी जी, बात ई है कि पेन सकै है लेडीज जेंट्स दुनू, लेकिन गमछा दिखाओ ना। हमर साली के जे है हाँ। पेट है कनी बड़का, तऽ केना अटतै? देख रहे हैं। टी शर्ट तऽ इसी फटि पर- जेतै। इसी पर अटक जाएगा की हो पेटे बाबा, पर। झूठ कहै छै कि सच कहै छै? हाँ, देखिए सुनिए, देखिए अगर ये पहनिएगा ना आपको एकदम से बिल्कुल फिट होगा। एकदम से पेट ना, लेकिन कुछ नहीं बहुत देखेगा बड़का इधर है उधर। जिया जी, हम इतना ही को पहनेंगे। सुनिए ना, थोड़ा ढीला ढाला दीजिए, ये चलता भी है ना, ढीले ढाला तो तो पेट दिए ऐसा हैं। ऐसा करके चलता है, इधर भसका तो इधर उगा, इधर उधर इधर भसका, इसलिए थोड़ा ढीला ढाला दीजिए अच्छा वाला। कौन सा दें हम आप लोग को समझे में तू नहीं। कथी लेबह बाबा? रे हमरा एगो गमछा लैके है, ई फटि गेल है। ओ हम कहलिए कोनो बुझाय तोरे कोनो बाबा के ना हलिये हटो, देखियो, ना फटि गेलै। देखियो एहिमे कलर पसंद करू, चैन वाला छियै ई, अभी नया डिजाइन के लॉन्चे भेलै हन, ठीक छै? आ ई सब जानै छियै हाई क्वालिटी के टी शर्ट छियै, चैन एक से एक कहाँ पर? स्टैंडर्ड लड़की सब ऐसा लै छै। दीजिए। आ? ओ छाती अथी जे छाती पर करेजा पर एना के धर सब चैन घीच दै हाँ, छियै हाँ, वाला। हाँ, हाँ, हाँ। है देखियो कते नीक समय पसंद करू ना। कलर पसंद करू, खोल के देखा दै छी। जिया जी ई वाला बढ़िया है, लेकिन अब देखिए ना, हम ही को खाली बोलते हैं पसंद करने। हम पहनेंगे ओहो कि सब पहनिएगा ब्रांडेड आप? दाम, ओहो सब ब्रांडेड। तऽ देखियौ एहिमे ने अहाँके बिल्कुल पेट नहि बुझायत, ठीक ना, ने? ना लेंगे, ई वाला अच्छा है। देखिए। छोट है। देखियौ अहाँ जे लेब से लिअ, ठीक ने? ई सब के रेट पूछिए ना जिया जी। अहाँ की लेबै चाचा? हमरा एकटा गमछा दिअ ना। गमछा लेबै? आ लोवर ला टी शर्ट नहीं लेबह? हैं? टी शर्ट हाँ, देखथिन एहिमे चलतनि। है सुनलियै हन कि आजकल के बुढ़बो सब लोवर रखै है कान। ई तो उज्जर गमछा है। बाबा सबके लेल उजरे गमछा ठीक रहतै ने मुँह बनेले? उजरा गमछा उजरा गंजी तऽ श्राद्ध में लै है लोक। है है सबसे देखै कम छियै अहाँ है। सब आइ काल्हि के नेता लीडर सब भी गमछा लऽ कऽ चलै छै। बाबा केकरो श्राद्ध में देवेला हौ? नहीं नौकरी हम अपने पहनब। तो ई उज्जर गमछा? हाँ हाँ। देखही उज्जर गमछा कहीं लोक जल्दी रखलकै हन? ना, श्राद्ध ई में तऽ चलै है ना मर्दी में। श्राद्धे में चलता है। देखथिन आ देखथिन। एकरा देखियौ। आ लथिन एहिमे से लथिन। हाँ देखियौ ई वाला सब ला ना, बढ़िया सूट खेता। हाँ। बूढ़ बुजुर्ग के कनि वैसने कपड़ा लेके चाही कि जे देह पर यहाँ बोलू ना कथी ले पसंद करू। अब तो ई वाला पसंद के है, इसका रेट बताइए ना। एकर रेट? हाँ। ई देखियौ ई टी शर्ट अहाँ लेबै तऽ 300 रुपया पड़त, ठीक ना? अगर एहिमे से लेबै तऽ 350 रुपया पड़त। और बता दै छी एहिमे से लेबै तऽ 250 रुपया पड़त। पसंद करिए। पसंद तो हुआ, लेकिन बहुता बहुता दामे बोल रहे हैं। आ नहीं एहिमे अंग्रेजी वाली अंग्रेजी ने बोली। एहिमे से लेबै तऽ दिमाग के 200 चटने रुपया छापल। पड़त और ऐसे नीचा वाला तो टी-शर्ट हम बाहर में पड़तै। रहते हैं जिया जी ना, आप लेखा देहात में थोड़े रहते हैं। आ नहि देहात वाला भाषा बोलेंगे। चोचला नहीं बनू। दुपट्टा सब लेबै तऽ उ सब बोलू। हाँ दुपट्टा लेते यार, कथी कहल के अंदर में कथी खेमे जाय? साड़ी लूना जे कनिया ला सत्तर साड़ी सत्तर लूना रहै। देखै छियै एक से एक डिजाइन छै, कलर में झलर में स्टाइल दीदी में लागी रंगीन साड़ी में। ले लियो ना। देखै छियै जब ई साड़ी पहिन के जाके घर वाली चलत ना रोड पर तऽ देख पड़ोसिन जरि मारते, बाप रे बाप। अहाँके घर वाली ठाढ़ हैत घरे में लाइट मारते रोड पर के मर्दाबा सबके। आइए। हाँ। अहाँके देते जी लल चाहे कोई नहीं, हमरो दा, हमरा अथी सहेलियो के दा। अपना तो शॉपिंग करे ला अइबे केलन बाबा, आ बहिनो के तबेदारी करे है। तो दीदी के ना देंगे तो हम भी ले जाएंगे तो बोलेगी दीदी जे ये अपने सब जाके मार्केट करके ले लखा शॉपिंग करके। सुनू ना, भगना भगनी के नहीं देबै टी शर्ट सब लिउ ना। अभी नहीं होलन भगना भगनी। आँय? उ रख दियो। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं, लिउ जल्दी पसंद करू, हमरा सब माल सब सैतै के छै, बुझलियै? दुपट्टा देखियो ना, दुपट्टा। दुपट्टा है छै लिअ। हैया दुपट्टा कला अहाँ लै छै तै ला नहि हमरा। एहिमे कलर पसंद करू। हाँ, उ सब छोड़ू, ई गमछा कितने में देबै? गमछा 120 रुपया में बाबा। बाप रे, एते दाम? ए, यहाँ नीतीश की कुमार जे- चलि गेलै मोदी सरकार लगे, आ मोदी सरकार चलि गेलै कांग्रेस लगे, आ कांग्रेस चलि गेलै भाजपा लगे, अखन अखन तक अहाँ यहाँ बैठल छी जीवारा में आँ? बहुत अहाँ लेकिन बजै छियै के दुकान पर अहाँके हम सामान लगेली हन। अब बाबा कथी लागी झगड़ा करै छियै? 2 रुपैया एने चाहे ओने। लोक का जे 50 जते रुपैया होम में देब डिलीवरी तऽ दू। दियौ ना ओतने गौरव भऽ गेलै हन आइ काल्हि। गाँव में दोकान की हम खोलि लेलियै जे चौक चौराहा कनिया मनिया के जाय पड़ै छलै, असल बगरता में लोक के लहरिया सराय जाय पड़ै छलै, गाँव में सुविधा रहतै। ई 20 रुपया में दो ना, 5 ले ला रुपया में दो दुगो ना। बुढ़ी, अहाँ दुपट्टा 50 करा लै रुपैया छियै। से ज्यादे कहै नहीं छी हम देब। शहर में रहै छी तऽ ओना ही नहि चलि होइए बिना दुपट्टा के, करिए दऽ के ऊँच कऽ कऽ। और कथी कथी लेब बोलू ना? ई टॉप सब लेब? देखियौ कथी कथी लेब बोलू। लियो जे सब लेब से नाइटी लेब टी अथी लेब लियो देखियो बंडी सब देखियो। देखिए जिया जी, ये कितना अच्छा लग रहा है जिया जी। हे सुनू ना, हे उ वाला निकालियो ना, बढ़िया वाला वे वे वे। हैं? हाँ निकालियो। ई वाला, ई हाँ। वाला। हाँ। ई शर्ट लेबै, शर्ट छियै शर्ट। देखी। देखिए। शर्ट कौन डिब्बा में रखल हन? अयो लड़की के शर्ट छियै, देखै छियै? ये नहीं निकालू, नहीं निकालू, नहीं लाओ हम उ सब। उ ना लेबै, बहुत दाम के लग रहा है। अच्छा। लियो गमछा, हम नहीं लेब। हो बाबा पसंद नहीं केल हन? नहीं अच्छा लागल। हैये। आ? तऽ गमछा धो देली हन हम हैया। हैयो सनिचरी जी, देखिए आ ना ई दुकान खोलने छी कि ध्यान कहीं और आ बेचै छी कपड़ा कहीं और। कहै छी एकरा कच्छा बनियान देखैयो ना जल्दी। यौ बोलते हैं कुछ और, आप निकालते हैं कुछ और। लिअ, कथी लेबै? आइ तऽ गंजी छियै। आ कनी सबसे छोटका वाला देबै कछिया सब। हाँ। हाँ। ले। हो बाबा कहाँ जाता तू गमछा खरीद के हम दे। नहीं लेब, है, बहुत एकदम तोरा से कहे। पहले हम सवेरे बैठू ना। बैठू ना त। लियो। ई लाब। देखियो। इना भऽ जायत। बक नहीं होते, कए बड़का नंबर होत, है? बड़का होत ना। आँय। हाँ, बड़का ई हो गई। 34 नंबर के छै। बात ई है हाँ। कि हमरा साली के जे है पिछुआरा कनी उखड़ी सन के है, त ई सब नहीं तो सुनू ना, चलू अपना सब। हो बाबा, करते हैं। बुढ़वा के तो जाही। आय, आय, आय। नहीं हमरा आर के कपड़ा पसंद है, चलू ना। चली ना, तो चप्पल पहनेंगे तब ना चलेंगे। चलो ना जिया जी, अपना घर चलू ना अब। चलू ना, बहुत लेट आय, हो आय, जेतै। आय, आय। की भेल? एने। की भेल? एना ना, आय। एना ना, आय। चलू ना। सुनू ना। यहाँ के ये की भेल अहाँ के जे दुकान में घुसिया छियै खाना? खड़खड़ाइ छै, ऐसे ही प्लास्टिक वाला जे पेन के एलियै ने, ओहे खड़खड़ा रहल है सूट। ओहो, ये अंग्रेज के दादी, तोरा ई पता होवा के चाही जे जे कोई दुकान पर बैठे छै ना या गाड़ी पर बैठे छै ना, ओकरा अगुआरा आ पिछुआरा दुनू में आँखि रहै छै। की भैया बुझलियै? की भेल? कैला उलझेने छियै बात जल्दी में? निकाल, निकाल जल्दी। तोरा की बुझ पड़ै छौ हम दुकान चलबै छियै तऽ हमरा सूट बुझल नहि खड़खड़ा रहा है, कहाँ हम कुछो छुए हैं? निकाल लिअ, हाथ डाल के निकाल लियौ। निकाल लिअ हाथ डाल के। हाँ? चल निकाल, निकाल जल्दी। तेरे को मेरे को, अब तेरे को मेरे को चलता है। हाँ? यही संस्कार है। हाँ? पढ़ती है सिटी में, आइए। रहती है सिटी में, आ देहातिया से भी घटिया है। हाँ? नहीं, अब ऐसा गलती नहीं करेंगे। चोरा लेलियै छलियै? जिया जी, ये हमको पसंद पड़ गया है, वो पसंद नहीं ई पड़ा। केहन है, केहन है, से नहि जान, चोरनिया अपनो मारि गारि सुनतै आ हमरो सुनायत कन। आहा। ई कैला बात में आ गए, जब नहीं पसंद छै तऽ कैला चोरा लेले बेचारी के कपड़ा? जिया जी, वो नहीं पसंद था, ये अहाँ तऽ पसंद एना था। बोलै छी ना। अब निकाल लेली ना, जाय दियौ, की कोई बात करबै? नहि, कोई बात चलू नहि। ना। लेकिन अहाँ रुकू ना, ओकरा तऽ जाय दै की छी। भेल आब, की भेल? अहाँ तऽ एना बजै छी ना जेना गांव घर में पंचायती में मुखिया जी आ सरपंच जी मोछ फलका के बैठे छै आ भाषण दैत रहै छै लंबा लंबा, तहिना अहाँ हाँकै छी। ये अच्छा। तऽ गलती से हमर साली चोरा लेलक कपड़ा तऽ ओहि के की अहाँ हमरा बेइज्जत करब? साली के तऽ छोड़ू, लेकिन अहाँके ई 9 महीना ई देखा तऽ टेक जेहन दुकान ने टप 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 पूरा कपार पर पानी चुअै है एखन। अहाँके ई 9 महीना के पेट कहिया भऽ जिया जी, गेल? पानी चुरा हमरा पेट के मांग बात ई है हाँ, हाँ। कि हम दोसरा दुकान में गेल छलियै ना तऽ झोरा नहि छलै तऽ कपड़ा खरीद के ये में धऽ लेले करे कि बरसात के दिन। हमरा तऽ पर होइ छै, हमरा पर छै। है की भेल? निकाल तू। कथी हम निकालिया? गंजी बनियान दू खोल के। दुकान पर बैठ के आ तू सब भाषण कर छी। न रहे छौ रुपैया जेबी में भीख मंगा सब तऽ तू सामान खरीदे ला की आबै छी? निकाल जल्दी, निकाल। कथी निकालिया? निकालबी कि चिल्लाइयो पूरा टोला मोहल्ला लोग के जमा कर दियो। देखा को लोग सब कहे निकाले निकाले, कच्छा बनिया निकाल के दिया की? बोल कच्छा बनिया उतरवा देबो। तोरा कथी बुझ पड़ै छै? तोरा कथी बुझ देखू तऽ हम कहाँ किछो रखने छी कन। अच्छा। देखू तऽ। ओन्ने से छोड़। चल, ई कथी छी? ई कथी छियै रे? हाँ? ई कथी छियै? ओ अहाँके कपड़ा नहि छल, दोसरा दुकान के छलै। अच्छा, यानी हम जे यहाँ पुर्जा लिखै छियै, पुर्जा मिलबै छियै, माल आनै छियै, माल मिलबै छियै, से हम तोरा पागल देखाइ छियौ। आ तू जे हमरा दुकान पर एलही से तू नीक छी, कमीना कुत्ता? हाँ? की हे की कहू, बड़ पसंद छल टी शर्ट, ओहि चलते हम बात में उलझा के चोरा लेलियै, कहलियै देखबै तऽ थोड़े ना। अच्छा सोचि ले, आइ छोड़ि देलियौ हन, समझ गेलियै? ओ गाँव के छी ने दोगला, तें छोड़ि रहल छियौ। अगर आन गाँव वाला रहिते रहे ने तखनी ओकरा भरता बना कऽ आ चिबा कऽ खा जैती रहे कच्चे। नहीं नहीं, भरता नहीं बना, आइ दिन से नहीं चोराब अहाँके बेशरम, कपड़ा लाज सब। नहि होइ छै? भीख मांगि कऽ खइहे, भीख मांगि कऽ पहलियन, शौक नहि कर। देखलियै चोर मास्टर चोर लोग मियाँ सब सब। एगो साली के बात पर उ चोरी तऽ करबे केलकै, बेइज्जत होबे केलकै। ओकरा बात पर हमहूँ चोरी कऽ कऽ अपन बेइज्जत होकर जाइ छी।